नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आजुक एकटा जानकारी जे हम अपने सबके बीच लऽ के आयल छी, ई जानकारी अछि मधुबनी जिलामे बनि रहल देशके सबसँ पैघ पुलके निर्माणक सन्दर्भमे। भारतमाला प्रोजेक्ट के तहत मधेपुर प्रखंड क्षेत्र के भेजा में कोसी नदी पर बने वाला देश के सबसँ पैघ सड़क पुल के काज जोर शोर से चलि रहल अछि, जाहिसँ लोक सबके बीच जे छै से खुशी के लहर देखल गेल अछि। एहि पुल के निर्माणसँ मधुबनी जिलासँ सहरसा सुपौल के रास्ता आसान भऽ जायत। एनएचआई के प्रोजेक्ट डायरेक्टर कहलनि जे ई पुल के 5 साल में पूर्ण करे के लक्ष्य अछि। एहि पुल के निर्माण मधुबनी जिला के भेजा सँ सुपौल जिला के बकौर तक होय के छै, जेकर लंबाई 13.2 किलोमीटर अछि, जाहिमे 171 टा पिलर रहत। 10.27 किलोमीटर लंबा एहि 2 लाइन पुल के लागत 984 करोड़ बतायल गेल अछि। एहि पुल में मधुबनी भेजा के छोर पर 1.1 किलोमीटर आ सुपौल बकौर के छोर पर 2.1 किलोमीटर के अप्रोच पथ सेहो रहत। एहिसँ अप्रोच पथ समेत करीब 13.3 किलोमीटर लंबा एहि पुल के लागत 1284 करोड़ भऽ जायत। 50 मीटर लंबाई वाला एहिमे 50 टा स्पैन रहत। 2 लाइन रोड के चौड़ाई 11 मीटर आ दुनू कात 1.5-1.5 मीटर के फुटपाथ सेहो रहत। देश में एखन सबसे लंबा पुल असम के गुवाहाटी में ब्रह्मपुत्र नदी पर अछि आ जखन ई पुल के निर्माण भऽ जायत तऽ देश के सबसँ पैघ पुल के श्रेणी में मधुबनी के एहि पुलक नाम सबसँ ऊपर रहत। एहि पुल सँ मिथिलांचल के प्रमुख धार्मिक स्थल के जोड़े के योजना सेहो अछि। मधुबनी के प्रसिद्ध उच्चैठ भगवती आ सहरसा में महिषी तारा स्थान के जुड़ाव सीधा भऽ जायत। संगे संग एहि पुल के निर्माण के बाद कतेको एनएच से जुड़े में हमरा अहाँ के सेहो आसानी रहत। ई पुल सामरिक दृष्टिकोण से सेहो महत्वपूर्ण अछि। नेपाल, बांग्लादेश आ भूटान के संगे संगे उत्तर पूर्व के राज्य सबसँ जुड़े में ई सेहो कारगर साबित हैत। एखन के लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबके बीच किछु नव जानकारी के संग। तावत तक देखैत रही मिथिला 24/7। जो जानकारी नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।